अगना रे। भैया तू ठीक छक? अरे ई स्याव के गाछ के रखने रे रे रे। गुलदस्ता छै, फूल सेहो गाछ नहि छै भैया। कतऽ आयल छै हम रे? कतऽ आयल छक? हाँ। भैया आइ तोहर बियाह छिय। हमर? हमर बियाह थोड़े छै भैया। फेकन। हाँ। तू कनी ध्यान दियो भैया के, बुझला? ठीक हम छै। बरियाती सब कनी देखै कनी छियै। बढ़िया से देख लियो हाँ, सबके। नीक जकाँ, आ ककरो नीक खाय पिए में दिक्कत नहीं है। नहीं होते दिक्कत। कनी देखब आ तू तू बात। कनी भैया के अथी करिया, हम उम्हर सब चीज के देबै, कोनो तरह के हमरा दिक्कत नहीं होई। नहीं हेतै। बाबू। हाँ, ला। बाबू। हाँ बेटा। बियाह कर लेना। हाँ, हेतो बियाह की। भैया, तोहर भाई बियाह छौ तोरे रे, हेतै, तोहर तोरा बियाह बियाह हेतै भैया, कराबै बाप के छियौ। बियाह तोरे हेतै। तोरा बियाह कराबै आयल छियौ, तू चिंता केला कर छी बेटा? रे। हाँ, ला, भैया। हम जाइ छियौ फेकना। एक बेसी जाओ। लगा देले कनी रे। भैया राम राम, केहन झूठ बजै छक? ई पाप हमरा पर नहीं चढ़ब, हम किया तोरा दारू पिएब? तू हमरा दोस्त संगे तोहे ने गेल छल कि हम गेल छलियै से कह। कन्या कहाँ से रे? आ कन्या आबै छै ने, किया धर फड़ै छै? बैठक ने आराम से। ए, हमरा जल्दी कन्या से भेटा। भेंट करा देबो? तोहर लवर आ गर्लफ्रेंड जे बजा देबो परसना, ओ अपना टाइमे से न होतै। एकरा रे। की? हेलो। आ? हेलो। खैले? बोले जे। तो अखन तोरा थोड़े के बियाह के बाद ख्याल दै ले जे छै। हैया ला भैया। कन्या ये। है चुप ना खै भैया, तू ठीक रह ना। या या। हे तू एना नहि बजहक। अरे गोड़ लागै छै रे। भैया तोहर बियाह छै, कनिया हेतै तऽ गोड़ नहि लगतै। निकल रहो, निकल रहो। ओए, के छी? है ओकर माय छियै, के छी? कथी बजै छक भैया? राख रहो अरे। कन्या आज रे रे। अरे वाह। कन्या। अरे। हाँ। बियाह करा। बियाह करा? हम्म। हम करेबा कि पंडित करोते? पंडित कहाँ से? अरे सब, अरे अथी मरबा बनल छै भैया, ओतऽ तक तू चला, तू ठीक रह, ओतऽ भऽ जेतै विवाह। ओम छुली लुली बढ़ा रे फूली। तो भैया एना किया करै छक तू? ए, करा ने रे। भैया सुना। ओम माघ मासे। तू नहीं बजबक, पंडित बजते। अरे जे काज छै से कर ने भैया। करो ना, जल्दी करो ना। ए, करै छै ने, करियो आगे की कर। ए भैया उठ के ठीक से बैठो ना। अरे भगवान। हाँ। बाबू को बोला तो बियाह कर लो, तो हम नहीं कर रो। बाबू बियाह करते? हम्म। ए भैया ना ने क्या बजै छै बाबू बियाह करते? उठबो नहीं करे। अब अरे छै ने भैया, दू रात के जगरना छै, कुमरन सब भेलै ने घर पर, तऽ भैया भरि रात नहि सुतले, भौजी के टेंशन छै। तऽ एकर बोली किया ओना लागैया? अब पान खा लेने छै बेसी भैया, ताहि दुआरे आवाज कनी लगै छै भैया के। अरे ई छोड़ी भोलवा के बेटी जकाँ लगै रे। चुप रह ने भैया, केहन तू काज पागल। चलो। ले, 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 उठा। ए, हम पागल, तोर बाप पागल, तू पागल, तोर कनिया पागल। बड़ नीक छै, उठा, उठो ने। भैया तू नहि खिसियाब। हाँ। भैया आराम से। हे ना। केना तल मलाई दे? के? मला लिया ने। अरे मला ले रे। अरे तू लेबहक ने हौ, ए। हम किया लेबै, हमर बियाह छियै। गरवाल बठा बुझाइ छै। की करबै? अरे। हाँ। कन्या छै यार रे। उएह छै कन्या। अरे बड़ा जे जकाँ नाथ लगी नहि छै रे। अरे बरद वाला नाथ नहि छै भैया, नथिया लगौने छथिन। आदमी के लिअ। वाह। भैया भऽ गेलै। हम ककरा पिलेबो रे? है, हमरा तू किया पिनेबो? हमर छै कन्या ने भैया। और ककरा पिलेबो रे? अरे अहाँ छोड़ि दियौ ने भैया के, बुझल छै। ए, भैया हमर विकलांग थोड़े छै जे अहाँ पकड़ि के पिनबै छियै। ककरा पिनेबो रे? है, ओकर माय छियै। हे भगवान, ओकर माय। हमरा तऽ लागै छै कुछो भए टा गेल यऽ अहाँके। नहि नहि भैया, उहे। हे भैया। बियाह भए गेलै। अहाँके दिमाग तिमाग नहि यऽ? तोरा सँ? केहन बकलेल यऽ यौ? हो भैया। ए, बहरिया छी, बहरिया। हम कथी के बहरिया छी? हमरे से भैया बियाह तू करियै गलत से? पिन्हा देलक। ई, कनिया के नहि पिन्हा के सहरे के पिन्हा। हमरा तखनिये से लागि रहल ई कथी दारू दारू पी गेल छियै? नहि नहि भैया, दारू नहि पियै छथिन हमर। ओहिने ओकर मुंह गनैया। ए? कथी है करै? दारू हमरा खानदान में नहीं चढ़े नर भगना। ते ना बर भए के एना के बोलले लोग। तऽ बड़ छै तऽ कथी बॉक्स ये जखनी से ले तखनी से फटर फटर बाजै छै। हाँ छड़ी बियाह कर लो, बर राजी तू हमर। कथी कथी? बर रे। हाँ भैया, तू क्या मार कुछो के से कुछो भैया नहीं ई जे बात। बहुरिया भैया। ई छै? हाँ। आब दोसर जन्म में ई छै, एहि जन्म में आज। हाँ, भए गेलै। ए, जिगिए। मुझे पीने का शौक नहीं, पीता केना हूँ केना करै छै गम देखै छियै? एकरे से बियाह बुलाने करबै का? को। हाँ? तेरी याद बियाह में कोई लोग ना करलकै। मिटाने को, तेरी याद बुद्धि तुद्धि मिटाने नाम के चीज को नहीं छै। भौजी के याद में गाना गाबि रहल छै भैया। पीता हूँ तो याद गम में तो ओकरा सब बुलाने को। ओ, एकरा रे। ओ भैया। अरे। ए उठा ना भैया, ना नहीं नाक कटबो भैया, उठा ना। अरे बा, की भेलै फगला रे एकरा? कतैया कतैया। आँय? भैया। हम एकरा से बियाह नहीं हम करबे बेटी के के। भैया अरे उठा ना। उठा उठा। अरे पूरा समाज में नाक कटि जेतै भैया, उठा। बाप रे बाप। छोड़ दियो। हाँ भैया। बाबू। हाँ बेटा। बियाह कर ले। हे। हे, हम बियाह बाबू कर केना तोरा बियाह बियाह करबै? कराबै आयल छली कि नीक जगह तू बियाह कर, नीक जगह सुधरबा, तो फेर के तू हमरा इज्जत पर पानि डुबैला? इज्जत मानै छै कहै छै। एहन बेटा जे बियाह करैये ककरो से माला पिनबैये ककरो। घसड़ी। हे भैया। भोलबा के बेटी छीन ले। दारू पी के आयल छी बियाह करेला। का अथी अथी पी पी हम के एकरा से बियाह नहीं करब। नहीं करबे हम बेटी के बियाह, हम नहीं करबे एकरा से बेटी के नहीं बियाह। कर जो। धोखा एकरा- नहीं भैया, आई नहीं, कोनी एकरा- दारू पीने नहीं हम करबे बेटी। अपन देह के ठेकाने छै। नहीं, हमरा बेटी ई के केना अपने राखत खुद देह ई? के नहीं सम्हारि सकै हाँ, छै। नहीं राखत ई। जीवन भर हमरा की सम्हारत माँ? नहीं नहीं नहीं। हम नहीं करबे बियाह, हम जाइ छी। हम नहीं कर सकै छी बियाह माफी मंगै एकरा। छी बुझलियै? हमर बेटा ई नालायक है, एकटा और हमर इज्जत कनी बचा दिअ। एकटा हमर बेटा छै फेकना, हाँ। एक टुक सुपारी तक नहीं खाइ छै। हाँ। बुझलियै? इनका से बियाह कर दिअ, अहूँ के इज्जत रह जायत आ हमरा इज्जत रह जायत आ दुनू आदमी के नीक रह। ए तोरी इज्जत तऽ छबे बुझलियै? करू, केहन बात करै छी? हाँ? हाँ करू, हाँ तब करू। हाँ, बेटा तू तैयार भऽ जा, हमर इज्जत तू बचाबऽ, काहे एकटा नहीं बचल, तू छोट बेटा ओए। एकदम अथी छै, इज्जत भैया। बचा। बाबू समाज में लोग की कहते से नहीं बुझे छै जे बड़ भाई के बियाह नहीं भेलै, पहिले छोटे बियाह कऽ लेतै। अरे की करबऽ? हाँ भैया। सिगरेट छौ, सिगरेट। देखै भैया। छै, देखै छै, भैया, नालायक इज्जत के भऽ गेलै। तमाशा नहीं देखी तऽ करू भैया। बाप के आगू में सिगरेट पी के फूकै छै, समाज के हमरा बरियाती आबि के घिनाबै। कोन समाज? कतऽ गेल समाज रे? कतऽ समाज? रे ने गग बाबू छै भैया। हाँ, बाबू। हाँ। बाबू रे। अरे बाबू रे तोरी कहै छै। के दैव रे दैव, देहन बेटा जन्मेने कोनो फायदा अरे नहि। भात लारे वाला दैव तऽ छूटि गेल अंगने। बाप रे बाप, बहुत बड़का हमरा नाक कटा देला फेकल, तूहे एकेटा छा, ई नाक कटा के हमर राखि देला गाँव में, हम सर नहीं चलत। कोनो जे नाक कटल देखिए तऽ कोनो नाक कटल। बाबूजी जे जे अहाँके आदेश हेतै ओकर हम पालन करबै। अच्छा ल एकटा ई छै, कनि सुधर बेटा। सुधरल नहि देखै, बिगड़ल छै। बिगड़ल छै। आइ देखै छै भरि महफिल में तू ए बाप के तू पाग खसा देल हो बेटा। अरे कभी ये पाग ई पाग के छै तू शराबे में, तोरा कभी विवाह भऽ जैतो तो सुधरि जैता। आइ की कहू, शराब नहीं पीता, दारू हेतै नहीं। तब नहि सुधरबै। बौआ अहाँ तैयार छी? जो अहाँके छोटका बेटा से हमरा से बियाह कऽ कऽ हमर घर परिवार के इज्जत बचि सकैए तऽ हम कर ला तैयार छी। कर ले। मुदा सकल सूरत पर नहीं, मुदा जो अहाँके बेटा हमर घर के इज्जत बचाइत, हमरा सम्मान पूर्वक अपनाइत, तऽ सकल से नहीं व्यवहार से हम ओकरा अपनाबै ला तैयार छी। बाबू हमर खैनी बेटा हो। पूरा अथी करत सब, अहाँके अथी करत, हमरो एकटा प्रतिष्ठा राखि देब बेटी, तऽ दुनू आदमी मिल के तैयार कर कऽ दऽ, हमरो प्रतिष्ठा एकटा अथी करब। हम तऽ आयल छलहुँ अहाँके भौजी बनबै लए, लेकिन भैया के अथी के रूप देखैत हम अपना पत्नी के रूप में अहाँके हम स्वीकार करै छी। मारे ताली रे। बाबू खैनी दे, खैनी दे ना। हाँ चल चल। एना कथी करै छ तू? काट अब। हाँ चलो। बाबूजी हिनका साइड में बैठा दियौ। हाँ भैया, ला बेटा, इज्जत तू है हमर एकटा रखबाबै समाजमे ई। चलू चलू। पोखरि दिसन जेबे गो? हाँ, पोखरि दिस चल। झगड़ा लागि गेलो। हाँ, उम्हर चल। भगवान चलू देखना में बारिया आयल भगवान, चलू रे सखी देखन किए बानी राम किए पानी लक्ष्मण किए पानी राम किए पानी लक्ष्मण किए पानी दिया सुकुमा, चलू रे सखी देखना बरिया में आयल भगवान, चलू रे सखी देखना में। रंगो हरिया काओ रंगो हरिया कौने।